आइ भोरे भोरे एकटा नुकसान भेल। शर्ट अहाँके जरि गेलै अगरबत्तीसँ, तऽ एकरा हम रफू करेबै। आब कतेक आदमी कहता जे शर्ट तऽ छै नया कीन सकै छी, कीन सकै छी। आओर मात्र ई हमरा बुझाइए 4 450 रुपैआके शर्ट अइ। पहिले बेसी गरीबी रहै तऽ बेसी रफू करऽ पड़ै छलै, बुझलियै? गरीबी कनि घटल है। केओ अहाँके ई रफू कऽ रहल छै, ई गौरसँ देख रहल छथि। अहाँ जे ई सीख लेब तऽ इहो एकटा रोजगार छै मधुबनीमे अपना दुनू गोटा पैसा की हमरा सब मनुख सबके सियब, कपड़ा छोड़ि देबै। ढोलक बाजि रहल है। ये अपने भोज। हाँ, एकर मतलब भोज हैत आइ रातिम के। एही के ढोलक है, ढोलक के आवाज मतलब की भेल राति में पुरखोदा निमंत्रण। तो लगैया कि अपना सब कतौ विदेश आयल छी। देखियौ ने। ऑस्ट्रेलिया, बाइक आसन लागि रहल कोनो विदेश में रही। फ्रांस। कहलहुँ जे हम सब रहै छलियै बम्बइयो में तऽ आधा आदमी गुम कऽ दै छलियै। दोस्त हरा गेला पानि में अखन। लोकेशन मस्त सेट वीडियो छलै। पानि कम छै लेकिन बढ़िया छै नहाय लए। पानि कम ये छै बेस्ट लेकिन है। हाँ, एंजॉय करू एकदम बढ़िया से। की केहन महसूस कऽ रहल छी? पहिले रफ्फू सिखलहुँ, आब पोखरि में नहायलहुँ हैं। कतऽ घर कहलियै यौ? उमगाँव। बिटहर भेल उमगाँव के बगल में। और प्रणव भैया के हम बहुत बड़ा फैन छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ रवि दिन छै, पूरा फ्री। एक आदमी कमेंट केने रहथि पिछला रविके जे अहाँ तऽ भाइजी सब दिन फ्रीए रहै छी, बेरोजगार छी। अहूँके अगर सम्भव हुए तऽ एना फ्री रहिकऽ एहन जीवन जी कऽ देखियौ, बुझा जायत जे केहन फ्री होइ छै। खैर, निगेटिव पॉजिटिव अपन अपन कमेंट अइ, हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। चलू एन्जॉय करै छी रविके दिन। चलू आइ पहिले घूमी अपन उम्हर उम्हर, रवि छै ने। गाँवके गाँव आब सन्नाटा भऽ गेल छै, किएकि बहुत लोक आब गाँव छोड़ि देने छथिन। कारण किछो रहै लेकिन छोड़ि देने छथिन। आइ भोरे भोरे एकटा नुकसान भेल। ई शर्ट हम पहिरने रही, देखने हेबै व्लॉगमे एखन एहिसँ पहिले। ई शर्ट अहाँके जरि गेलै अगरबत्तीसँ, तऽ एकरा हम रफू करेबै। आब कतेक आदमी कहता जे शर्ट तऽ छै नया कीन सकै छी, कीन सकै छी। आओर मात्र ई हमरा बुझाइए 4 450 रुपैआके शर्ट अइ। ओहो हमरा मोटा मोटी 6-7 महीना लेला भऽ गेलै, क्लियर बता रहल छी। लेकिन ई हमरा अपन देहपर नीक लगै छलै, हमरा पसन्द अइ, तऽ एकरा हम रफू करेबै। भले हम एकरा घरमे यूज करऽ लागी, जिममे यूज करी, लेकिन हम एकरा रफू करेबै। एखन मधुबनी जा रहल छी भैया सङ्गे, भैया अयला हमर, तऽ चलू रफू करा कऽ अबै छी। आओर किछु किछु काज छै सेहो कऽ लेब, ओकर बाद देखायब जे रविके की सब करैके छै। चश्मासँ कोन मतलब छै, चलू पहिले ढाई सए एकटा 80 टाकामे चश्मा कीन लेब। हम 80 टाकामे कीन लै छियै। हम 70 रुपया में आइ रवि दिन छै ने। 70 रुपया में लऽ लेब। कभी 10 टका हमरा आओर छोड़ि दे। चलू आज भोज कहाँ है? आइ छै भोज छै, जेबै खाय लए? हाँ जा। गेलै। दियौ ने बना देतै। जेहो छै ठीक छै, रह दियौ। पैसे लंका के हम दूर कर नॉलेजेबल आदमी सब नहीं काज करता। हम तऽ बहुत दिन पढ़ल रहौं ने। पहिले बेसी गरीबी रहै तऽ बेसी रफू करऽ पड़ै छलै, बुझलियै? गरीबी कनि घटल है तऽ आब कम करबऽ पड़ैए। केओ अहाँके ई रफू कऽ रहल छथि। आओर कोनो चीज अगर अहाँके प्रिय रहत से जँ जरि तरि जायत तऽ बड़ टेंशन है। ई हमर चाचा तेहन अगरबत्ती आइ देखेलखिन भगवानके जे हमर शर्ट जरा देला। आइ हम एकरा ओके कर ई गौरसँ देख रहल छथि। अहाँ जे ई सीख लेब तऽ इहो एकटा रोजगार छै मधुबनीमे अपना दुनू गोटा पैसा की हमरा सब मनुख सबके सियब, कपड़ा छोड़ि देबै। सबसँ पहिले अपन दियादेके 2-4 आदमीके सी देबै, तकर बाद लोक आगाँ सिखबै। देखियौ ऑलमोस्ट ई अपन काज कऽ चुकल छथि। की किछु सिखलियै? बुझलियै किछु नहि ने, खाली देखलहुँ। सीख लेतै तऽ एकटा हुनर भऽ जेतै आइ अहाँके। देखियौ भैया एकदम ओनाहो शर्ट सबटा थ्रेडसँ बनल रहै छै, आओर इहो सब थ्रेडेसँ काज करै छै, जे जुगाड़े पर कारबार छै। एक नंबर। चलू यहाँके हम थाना मोड़ पर छी एखन। हैया हैया भाइके छनि जे हमर बोर्डो के दऽ दिअ तागीर। जे अगर करबैके हुए तऽ आरामसँ आबि जायल करू, कोनो नहि छै। आओर अगर कोनो पसन्दीदा चीज फाटि जाय तऽ ओकरा ही ठीक कऽ देता। की सिखलहुँ तऽ रफू केनाइ सिखलहुँ। चलल जाय आब घर, गर्मी बहुत छै। ब्रेक शू दऽ देलियै ने। अहाँके रफू कऽ देला है आओर बतेबे केलहुँ हेँ जे कोनो प्रिय चीज अगर अहाँके खराब भऽ जाय तऽ अगर भऽ पाबै सम्भव तऽ ठीक करा ली, हम करेलहुँ। आओर एहि सङ्गे हम किछु किछु आओर अनलहुँ। ई बुलेटके हमर ब्रेक शू खराब छलै पाछूके, ई औरत महिला सब नहि बुझबै, लड़का आओर पुरुष सब। आओर ई बल्ब दूटा चेंज हेतै, ओ जहन करायब तऽ देखा देब। आब चलू पोखरिमे नहाय लए कहलकै भाइजी, चलै छी। आओर भैयाके इच्छा छै जे पोखरिमे नहायल जाय, तऽ चलै छी नहाय लए। गमछा टांगू आ विदा भऽ जाउ, बुझलियै? जीवनमे आओर किछु नहि राखल छै, एन्जॉय करू, खाउ पियू, कखनो कोइ गोटा सलटि जायब कोइ नहि जनै छै। मौसम अहाँके एकदम उमस भयंकर है, लेकिन रौद नहि है, उमस है भयंकर। चलल जाय, सबटा रास्ता हमर सबके अन्दरे अन्दरे घरके छै शॉर्टकट, एहि दने निकलि जाउ सीधा सीधा पहुँच जेबै भैया लग। रास्तामे अहाँके लतामके गाछ खूब फड़ल अइ, कागजी नेबो लुधकल अइ एकदम, मतलब गाछ जेना पागल तागल भऽ गेल रहै फड़ैमे। ई बड़का काकाके घर, एकर बाद दादाके घरके बाद ओ घर, हमर घर अहाँके सामने देखा जायत। चलल जाय, एकदम अहाँके सिटी लाइन छै, शॉर्टकट। देखियौ कतऽ छथि से नहि जानि, पूछै छी। ठीक छै, अहाँ सब प्रवेश निषेध कऽ देलियै। प्रवेश निषेध नहि। चलू। नहि छै प्रवेश निषेध। कतऽ छथि? हाँ? बिको सुल कतऽ गेला? नहेता पोखरिमे। ये ढोलक बाजि रहल है। ये अपने भोज। हाँ, एकर मतलब भोज हैत आइ रातिम के। एही के ढोलक है, ढोलक के आवाज मतलब की भेल, राति में पुरखोदा निमंत्रण। हाँ, दही के ढोल बाजि रहल है। अपन सबके गाँव लेकिन कोनो जे जाइए लोक सब ट्रिप पर आ फार्म हाउस बनबैया, सबटा सुविधा उपलब्ध है की। हाँ। घरे पर एखन देखियौ घर में आराम से आम ताम छै पूरा। ई ककरो अनकर जमीन पर नहि, अपने जमीन सब जा रहल छी पूरा। अपने एकर घर पर हम जा- घरे में सबटा ई घरारिये जा, बाहरो नहि गेलहुँ एखन। आ पोखरि में जायब देखबै छी केहन स्विमिंग पूल छै, लोक बनबैया छत पर 7 बाय 4, की यौ 7 बाय 10, देखबै छी 20 बीघा बाय 10 बीघा। चलू, हमर सबके स्विमिंग पूल, अजोध स्विमिंग पूल है, एहिमे स्नान हेतै। देख लियौ अहाँ दिल्ली ओहिमे लोक छत पर डेटा बनबैया, ई देख लियौ ई स्विमिंग पूल के रकबा देख लियौ, बुझा जायत। आ ई आम गाछ सब अपने छै सबटा, नहीं हो जहाँ तक दिख रहा है हमारा ही है, कोई बीच में नहीं आयत अहाँके। और सबटा ई आम गाछ सुखा गेलैया। चलू ई सब बादमे देखायब, एखन स्नान करू। पहिले हमसब खूब नहाइ छलहुँ हेँ, आब कम नहाइ छी। एखन तऽ घाटे अइ। भैया कतऽ अइ? हम कते दूर आबि गेलियै। एखन पोखरि सबमे पानि छै नहि गर्मी दुआरे, बस दूर आबि गेलहुँ हम बहुत। ये दोस्त नीक लागि रहल है ने एकदम पूरा पोखरि तोखरि। कैमरेमैन बदलि देल गई एकदम दोस्त के। ई पानि कम छै लेकिन बढ़िया छै नहाय लए। पानि कम ये छै बेस्ट लेकिन- है। हाँ, एंजॉय करू एकदम बढ़िया से, आ नहीं तऽ सब गड़बड़। 0.5 पर दियौ ने, देखियौ ने ठीक ठार भऽ जायत। 0.5 पर देखियौ ने केहन दै छै एंगल। 0.5। हाँ। दिया हुआ है। आ जोध वीडियो अबै छै ओहिपर नहि। ओ, की केहन महसूस कऽ रहल छी? पहिले रफ्फू सिखलहुँ आ पोखरिमे नहेलहुँ हेँ। बॉडी ठीक छै कि नहि? अहाँके तऽ लीन है एकदम, दुनू वर्जन अहाँके भेट जायत। लीन बॉडी जे चाही तऽ हैया है श्रेडेड, आ जो 1 क्विंटल वाला चाही तऽ हैया छी। क्यू दुनू उपस्थित छी। हम तऽ फिटनेस पर पूरा ध्यान देने छियै एकदम। खाओ पियो आ लोहा उठाओ। अहाँ लोहेटा उठबै छी ने? अहाँ दोसरो चीज सब करै छी, मुक्का तुक्का चलबै छी अहाँ? हाँ, लोहा हम कम। हाँ, एम एम ए तेम एम ए वाला बेसी कनि ताम झाम बेसी बुझै छथिन। तऽ लगैया कि अपना सब कतौ विदेश आयल छी, देखियौ ने। ऑस्ट्रेलिया। बाइक आसन लागि रहल कोनो विदेश में रही। फ्रांस। कहलहुँ जे हमसब रहै छलियै बम्बइयोमे तऽ आधा आदमी गुम करै छलियै। एतऽ हम असगर पड़ि जाइ छी। अभी आबैत जाइत रहत किछु किछु, अबै जेबै ने किछु चाहिए कहियो काल। हाँ। आ हम तऽ सोचि रहल छी ककरोल गाँवके सबटा बोर्ड हटा कऽ ऑस्ट्रेलिया लिखवा दिअ पूरा, हर बोर्ड पर। कतौ कतौ केनबरा सेहो लिखऽ पड़त कैपिटल। ताहि दुआरे देखै छियै एकदम एन्जॉय कऽ रहल छी। वेदर रिपोर्ट पागल है, लेकिन पानि जे भऽ जेतै तऽ मजा आबि जेतै ने। हाँ। मौसम विभाग बता भऽ गेलै, लेकिन जँ पानि भऽ जाइ एखन तऽ बुझियौ जे मजा आबि जेतै। रही पैरे एलहुँ हँ मोटरसाइकिलसँ, नहि यौ, बड़का लोक छी अपना सब। फेरसँ अहाँके स्नान कऽ के एलहुँ हँ, तऽ ई भाइ सब पहिलेसँ छलै आबि कऽ बैसल। कतऽ घर कहलियै यौ? उमगाँव। बिटहर भेल उमगाँव के बगल में। और प्रणव भैया के हम बहुत बड़ा फैन छी, बहुत चाहै छियनि हिनका। ई एकटा वीडियोमे यूट्यूब पर सेहो हमरा भेटल रहै, तऽ हमरा देखेला है। तऽ हम एकटा चीज बता दी जे किनको अगर हम याद नहि राखि पबै छी तऽ एहि लए हम माफी चाहब, कियाकि अहाँ सब तते प्यार दै छी, तते स्नेह दै छी, तते लोक भेंट करऽ आबै छी जे हम याद नहि राखि पबै छी। ताहि दुआरे हम वीडियोमे डालि दै छियै जे ई याद रहै जे ई आदमी हमरा भेंट भेलथि। तखन ई सब एहि बेर घरे पर एला है। गर्मी बहुत छै। कते देर लागल आबैमे? 1 घंटा। 1 घंटा। गर्मी एहन अइ जे हम वीडियोमे अहाँ देखने हेबै जे मरैवला गर्मी छै। तऽ आओर हम एकटा चीज कहब जे संडेके आयब, ई रविके अयला है तऽ रविके कनि चांस रहै छै भेंट होइके, बाँकी दिन चांसेस कम भऽ जाइ छै, कियाकि हमरो काज अइ, दू पैसा हमको भी कमाना है, ताहि दुआरे बाँकी दिन एहि सब। तोरा की होइ छलै विश्वास नहि भेटब? नहि विश्वास होइ छलै भैया से आब भेट भऽ गेल ने? कोनो नहि, अहिना बहुते चीज लोकके विश्वास नहि होइ छै। सोशल मीडिया पर इहो भऽ जेतै आदमी टेढ़ छै। एहि लगा अभी हमर तेसर मीटअप छै अहाँके संगे। तेसर। लेकिन एतेक आराम से आइ पहिला बार। हँ, तऽ रास्ता ऑन रोड मिलल रही। एक बेर घर पर भेटलहुँ। जी। चल एकदम। तऽ अहिना अहाँ सब प्यार स्नेह दियौ। अहाँ रोजके वाला वीडियोमे आबि जायब 4 बजे, ई एखने एडिट कऽ के डालबै 4, 4:30 बजे। जी भैया। तऽ बस बनल रहू। अखन भैया संगे जेबै मौस भात खेलाय, दोसर पार्ट देखबै।